जी मिल के से नहि कहि सब काम कलक बर्तन मार अगना घर कर। यौ झुनालाल भाईजी। हाँ। आ यौ, ई की मर्द होके अहाँ ई मौगी वाला काम करै छी, बर्तन धोइ छी, कनिया नहि करैया? कनिया नहि करै छै, ओ रहीसी भऽ गेलै, हमरे कहलक सब काम करै लए। आ यौ, ई अहाँके ठीक लागैया? अहाँ कुछ नहि कहै छै कनिया के? की करियै, मारि करियै ओकरा जरे। बुझल आ देखियौ, हमरो सबके तऽ कनिया है, दबा डाँट दबार के रखै छियै। हमरा सर पे चढ़ा के नहि रखै छियै। हमरा गुदाइते नहि छै, के दिन हमरा उठा चलू उठा तऽ के राखि देलक। चलू तऽ समझाबै छियै, एना केना नहि गुदाम छै। चलू तऽ चलू। मोदी छियै हे हे, केहन आदमी छी? हाँ। कहलहुँ की से कनि चूल्हा पजार लिअ ने। हे भौजी। बजा ले। केहन आदमी छी अहाँके? केहन लाज धाक नहि है, शरम नहीं है जे घर वाला से बर्तन मजवाबै छियै? है, अहाँ हमरा अंगना में एली पंचायती करेला? पंचायती करे के मतलब की? अहाँके शोभा दैया अहाँ बैठ के लाली लिपस्टिक लगा ले, पफ मारि रहली है, मेकअप चेकअप कर, आ घर वाला बर्तन माजे है, केनको शोभा दैया? तऽ अहाँके किया करे जे फटैया? हमर घर वाला हमरा ना कऽ के दै है तऽ अहाँके किया टेंशन होय, से कहू हमरा। अहें के देखले देखले ना और महिला सीख जेतै। है, बुझलियै जाउ हमरा ने? अंगना से। आ सबके बसे हमरा में अंगना अहें में नहीं आउ सब पंचायती करेला। गलती करे छै अहाँ, जतऽ सब छोड़ महिला जाउ ततऽ जाउ, बुझतै। हमरा लग अंगना में नहि आवल करू, कहि दै छी अहाँके हम। देखै छियै, मुँह लगा लै छियै। हमर से है, हम ओकरा जे मन हेतै से कहबै तऽ आ कहियो- जे मन हेतै से करबै, ओहिमे अहाँके किया दालि गलैया? ओहो, जे मन है से तऽ करवाबत। ए, तू ही खराब छ, अब दोसरा के हम की कहिए? तू ही हम खराब की छ। खराब छी? शुरुए से तू बहका के रख देलहक, जे समय मेले वएह समय तऽ दबा के रखे के चाही, जा ई दिन नहीं देखे पड़ी तऽ। कि चल, ई काम सब हमरा नहि हो जाए के परदेश में रहे है, ज्यादा लेक्चर नहीं मारू। कहले कि चूल्हा पजार के खाना चढ़ा दियो जल्दी से ना, समझलिए ना? ए, आ ज्यादा जे हमरा शरम लग- छी। तऽ काम पर कखन जेबै? तो एहि के सेवा करैत रहबै तऽ कखन हम जेबै? खाना बना लिया, खाना खा लिया आ टिफिन में पैक कऽ के ले जाओ। ए, ज्यादा अहाँ रहीसी देखाबै छै ना तऽ कोई रहीस घर में शादी कऽ लेती, नौकर धोकर रख लेत। बना लिअ ने। बाप रे बाप, कान पे घर पे खर ना, कान पे बीड़ी हे। हट, तोरा समझाना है बेकार है, जाइ छियै। अहाँके के बजेले छलक हँ? के बजल छलक? अहाँके हम बजेली कि हमरा घर पर पंचायती कऽ दिया? अरे, दौड़ दिया आधे तऽ अहाँके कहबै ने। एतऽ से गेली कि भाषा नहि शादी गेली? चले तऽ हमरा से कहबै ने? कि से झाड़ू से झाँट के भगाब हमरा जाए तऽ हमर की बात बाजै छै, दोसरो लग बाजै छै सब चीज। मुँह बंद हमरा कर। बाजै छै से बुझै छै, सबके मारि दियै। हे, ज्यादा हमरा लग ना बजे के कोशिश नहीं करब। सुनू भौजी। एना उठ खड़ा होवा, चल जाब नहिरा, समझलिए ना? ये सुनू ना, ये भौजी, हमरे जैसा घर वाला नहीं है, नहीं तो हमरा नथिने में नाथ की देती। करबै अहाँ? की जेना करबै? गाय के जे नाथे है ना महींस की करबै का, तेना अहाँ? नाथ देती हम। की सुपर कर करू। लेबै? हमर जैसा घर वाला नहीं एक दिन में है। कुछ नहीं उखाड़लक, अहाँ हमर की उखाड़ वएह लेब? से अहाँ बात ये दीदी के पेलिए ना, किछु नहीं केलक तऽ हमरा जैसा घर वाला तो नथिनी में नाथ के ए? आ खुट्टा में बांध देती। उ हमरा नहीं सिखाओ, सिखाओ अपना कनिया के। आ हमरा अंगना घर में नहीं आयल करू अहाँ के पंचायती ठीक है करेला। हमर कनिया बुझलियै केनो ना? है, ठीक है। हाँ, हाँ। तरीकी है धो हमर धो के कनिया। चाटब। जाउ ने। तरीकी है ना तो ठीक है, ठीक है। अहाँ जैसा गोर ने आ गोबरक चोत ने कुछ हमरा लग भाषण हट, नहीं करल करू। हट। आ भैया, हमरा अंगना घर में एवन सा तू कथी ला बजा के लेली रे? ओ दूसरा के कोई काटि लेता ले। हैं? सीधे हम काटि देब, जादे बेवकूफ हमरा बन। हमरा काट देबे? तऽ काटि देब तऽ की करू? काटे ला सोचे पड़त। सीधे में कहते दया नहीं लगते, अहाँ रहबै ना ना करैत रहबै आ दया नहीं लगते देखनार के। दया लगे है, जेकरा नहीं। दया लगे ना तकरा कहियो आके कह दे अंगना घर के काम, बुझलिए ना? आ हमरा लग ज्यादा बजे के कोशिश नहीं करब, एना पता ही है ना हम की करब, मालूम कथी है कि नहीं है? जल्दी बर्तन उठाओ। आ भैया भाषण करेला हमरा लग मेकअप करे छली, आके हमरा मेकअप के डिस्टर्ब कर देलक। जल्दी से जल्दी काम होवा के चाही। हे भगवान, केहन जमाना आबि गेलै! आइ काल्हिके मौगीके देखऽ, बैठ के अपने मेकअप सेकअप करे है आ मर्दाबा के कहि देलकै जाके गाती बर्तन माजि के लाओ, खाना बनाओ, अगना घर नीपू। हँ, एहनो कहीं भेलै हन? आ उ एक मिसियाके आदमी बेचारा का घर में कोई नहीं है कहनाहर, से एकरा दबदबा के रखै है कन। एहनो कहीं भेलै हन? आ हम गेलियै समझाबै लए तऽ हमरे चारि गो बात उझल के बोल देलकै सीधा। मौगी केहन यऽ से नहि कहि, बर्तन मजबाबैए, चूल्हा निपबैए, खाना बनबाबैए, हर काम करबाबैए। साड़ी सब कहलक खींचे ला सेहो खींचऽ पड़ै से नहि कहि बाप रे बाप। ओ झुनालाल भाई। हँ। कथी लऽ के जाइ छ? ई सब्जी छै। ओ आहो। हँ। एना जे तोरा कनिया जे बेर बेर काम करवावे ह, हर चीज करवावे, अंगना घर निपावे, तोरा नीक लागै ह? की करियै तऽ करऽ पड़तै ने कि नहि करऽ पड़तै? देखहक, एना जे करबहक तऽ मौगी तोरा गुलाम बना देतह। जे कहता उससे कहता करे पड़ता आने वाला समय में। तैं दुआरे अभी से शिकंजा कसना शुरू कर। आ हमर बात मानबह? हाँ। एगो बात हम कहियह? कह ने। तोरा भलाई के लिए, हित के लिए हम कहै छियह। देखहक, हँ। हमर एगो साइड छै, बुझल? हँ। बड़ नीक, बड़ स्वभावमे, बड़ एकदम सुन्दर की आ एकदम नीक बोली विचार, हर चीजमे ठीक। सब चीजमे नीक छै? हँ, कामो काजमे सब चीजमे बीहर। हम कहै छियै कि हँ। तू अगर राजी छहक तो ओकरा से हम तोरा विवाह करवा दै छियह। हम राजी छी। राजी छहक? हँ। वाह, तो शुभ काम में विलम्ब किस बात की हैं? जल्दी से तू तैयार हुआ आ चट मंगनिया पट बिहार तोरा मंदिर में करवा दै छियै। दाय गे दाय, ई मनसा चूल्हा पर खाना चढ़ा देलकै ह, आ ई कतऽ चलि गेलै? कतौ नजर नहि आबै है। हमरा बुझाया कि टोला मोहल्ला के लोक सब ने फेर एकर कान भरि देलकै है। आइ जे मनसा अयतै तऽ आइ फेर हम बेलना से मारबै। आइ बेलना से मारले बगैर छोड़बै नहि आइ मनसा के। आइ इहे विचार लही छियै हम। ई मनसा एना सुधरे वाला नहीं है। ई दोसर के बात कऽ कऽ के कऽ कऽ के ई अपना घर में विबंध खड़ा करै है। ई नहीं समझे वाला है। आ एकरा आइ मारले बगैर हम छोड़बै नहि, आइ छोड़बै नहि। एक जुग भऽ गेल, खाना चढ़ेलक ह आ निकलि गेलक ह। पता नहि लगै है ई मर्दावा के, खाली आबो काय। मनसुखा भाई। हाँ झुनालाल भाई, कहियौ ने। अहाँ तऽ शादी तऽ करवा देली, आ कनिया मारतै तब की हेतै? अयो, अहाँ चिंता किया करै छी? हम छी ने। जेनाहिते अहाँके विवाह करबेलहुँ हन, तेनाहिते सब चीज आगे आगे ठीक हेतै। खाली देखते जाइयौ अहाँ। से करबेबै ने सब हाँ चीज यौ। व्यवस्था? किछु नहि कहत अहाँके कनिया, किछु नहि। हम छी ने, अहाँ डरू ने। चलू, बेफालतू के जरै छी। इएह हमरा कनि डर भऽ जाइए। नहि डरू यौ। अहाँ सपोर्ट कऽ देबै तब तऽ हमरा नहि आयत। हमरा तऽ पूरा ही पूरा सपोर्ट यऽ। अरे, अहाँ तऽ सागा भाती चले है, दियादी छी तऽ से तऽ एते छेबे तऽ हमरा तऽ फर्ज बने कि अहाँके लिए हम करू। हँ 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 अल्लाह के मार मारले ना, आइ मर्दावा के हम छोड़बै नहि, किया कि सबटा काम धंधा हमरा करे पड़लक ह। ओइ छोड़े वाली नहीं छी हम। ओइ तऽ बढ़िया से मजा चखेबै, बढ़िया से, कियाकि भीतरे भीतरे हमरा खून खौल रहल ह, खून खौल रहल ह। चलू। की करू नहीं करू? हटिए रास्ता पर सटिए। हट जाओ। गेदाय गेदाय, अरे मनसा, तू बियाह कऽ के चलेली है आ ई भुटिया मौ इसको छोड़िए। ए, ए, पहले ए। इसको हाथ मत लगा। आब नहि हाथ लगैयौ। हमारे कोर्ट मैरिज करबेलियै हन, कोर्ट मैरिज, आ कोर्ट कहि देलकै हन कि अगर अहाँ एकरा दुनू के सटेबै तऽ अहाँके जेल के अंदर कऽ के चक्की पिसबै, चक्की। हमरा? हाँ। हमरा जेहल करबै भाई? सोचे पड़त अहाँके। अरे, कोन कथी सोचऽ पड़तै? कथी सोचऽ पड़तै? आब नहि कोर्ट से सोचऽ केलिए पड़तै। शादी। कोर्ट से भेलै हन शादी। कोर्ट से करू या हाई कोर्ट से करू, ओइसे हमरा मतलब नहीं। आइ के भुटिया मौगी, तू हमरा जीवन में आग लगाबे लागी हां? हमरा जे भुटिया कहले त बुझ रखे, झोटा पकड़ के फोटा निकाल के देबो। दाय के दाय, तू हमरा सौतिन कहबी? हाँ। एक राती गो छैबे छै, तू हमरा सौतिन कहबे? के धोछिया निर्जमिया। धोछिया, हमरा से हाथ न लगा सकबी, से कह दे छो हे केरा। मुँह की देखै छी? एकरा एते जाओ बढ़िया ना मुंह खा नहीं मैं आ गए। मार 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 मार। दिया, दिया। मैं आ गए, मार लगे आ आ। मन तू हमरा दूसरा मौगी के खातिर तू हमरा मारबे? मारबौ ना। गलती करबे तू हमरा? तू हमरा से सब काम करने आब लागी। दूसरा मौगी नहीं रहले, एकर घर वाली है, घर वाली, बुझलियै ने? सब दिन गेदाई दूसरे गेदाई, हम नहीं बुझले चली आई मनसा दोसर बियाह जाओ। चली। गे। चलिए घर चलिए। रे मनसा, हम नहीं चलिए। बुझले चलियो। गेदाई गेदाई, घर में कतऽ लऽ के जाइ छी रे? कते घर में है, घर में रहबै। हमर से छै, हम घर में ल जेबै। गे धोची, पहिले तऽ हम एलियौ, तोहर से कतऽ से भऽ गेलौ? की भौजी, आब कहू केहन मन करैया? आय सएह के सएह बुझतियै तऽ आइ ई दिन नहि देखे पड़ित। हैं? बड़ा अरे स्याह बौआ, हाँ कहू ने। अहाँ कथी ला हमरा स्याह के बियाह करा देलियै यौ? करबे भाई नहीं, हमर दिया छल, हमरा देखल नहीं जाइ छल हुनका। हाँ, अहाँ ओकरा से बर्तन मजबाबै छलियै, अंगना निपाबै छलियै, चूल्हा जोड़वा के खाना बनवाबै छलियै। अरे स्याह के स्याह नहि बुझबै तऽ एनाहिते ने हैत, बुझलियै ने? ए, ई तऽ बात ठीके कहै छियै, कहियो हम अपन घरवाला के घरवाला नहि बुझलियै आ कहियो कदर नहि केलियै, सएह वाला दर्जा हम नहि देलियै यौ। पहिले जे देन रहते तऽ ई दिन नहि देखे पड़ित। बड़ा सतबै छलियै, हम मारै नहि छलियै, जानै पीटै छलियै छलियै कि हमर मनसा दोसर बियाह कऽ लेतै गे। आब झोकैत रहू। अगर आब ओकरा कुछो कहबै ने तऽ सीधा कोर्ट से शादी भेलै हन, सीधा अहाँके नथनीमे नाच देत, बुझलियै ने? हम चलै छी। कहै छै ने, जब घी सीधी उंगली से नहीं निकले तऽ टेढ़ करबै तऽ अपने आप निकल जाइ छै। बुझलियै केना घी निकल गेलै? आब हाँ। देख लेलियै दर्शक बंधु, पतिके पति नहि बुझै छै। हँ, तऽ ईसब तऽ एनाही छलै ने। ताहि दुआरे कहि दै छी, जे गलती ई केलक हन से गलती अहाँ सब नहि करब। पतिके पति मानियौ। पति आओर पत्नी गाड़ीके दूगो पहियाके तरह छै। हँ, जेना जे दुनू दुनू पहिया एक साथ रहै छै ने, तेना जे पति आओर पत्नीके एक साथ रहबाके चाही, तब घर चलै छै। एना नहि पतिके पति नहि बुझबै आ ओकरासँ घरके अङ्गनाके काज काज करबै, ई सब ठीक बात नहि यऽ, ठीक बात नहि यऽ। ताहि दुआरे कहै छी, जे ई गलती केलक हन ओ गलती अहाँ सब नहि करब।